एगो मुर्गा आरो कथी है? एगो मुर्गा। हाँ। लऽ लेब आ टमाटर, धनिया, धनिया। आदि, लहसुन और गरम मसाला। हाँ। आ मीट मसाला आ धनिया के हरदी सुन के बुकनी छीते है। आरो कुछो कुछो त फनु कहि देबी ने कि बीज बिसैर के चले लिया। नहीं, अब नहीं कुछ चाहिए अपनी चीज। हाँ त ताले अहाँ सब कुछ ओरियाओ आ हम ल के सार अभी सीधा काटि देबे आ चढ़ा देबे त नहीं होतै? आ सोते के कथी ओनाहिते चढ़ा देब चूल्ही पर आय? ओ भाई, सोहिए के हम चढ़ाबै। कहलिए भैया दारू और पी है? नहीं, नहीं पिए है दारू भैया। आई पी त कहूँ ना आनि देबी हम। नहीं, उसाने के कोन जरूरी, पागल छे? अच्छा ठीक है, जाओ अहाँ सब कुछ छोड़िया, हम गेलिया लखेली हम। जल्दी आब के होतै। होतै। चाची सब सामान लऽ एबै। ये तो भाई कली प्याज बिसरि गेलै कहेला। आरो कथू छी बिसरल? नहीं, प्याज मत रे, सब किछ के तऽ कहि देली नहीं। कनि आरो अहाँ ध्यान पारि लू दिमाग स्थिर कऽ के। ए लहसुन, ये लहसुन बिसरि गेल छलै कहेला। भागबै भाई, अभी तऽ दिमाग उड़ि गेल हौ। आइ कनि दिमाग स्थिर कर, स्थिर। अस्थिर है हमर दिमाग, जाउ लके जल्दी मा। आ फनु आब ओए चलि जबू नहि तऽ केहिन ये सुनू ने, एकटा सामान बिसरि गेलियै तब जे कैले नहि तऽ देखबू तोरा हम। आब नहि कुछो बिसरल छी। हाँ तऽ जो जाइ छी, हमरा जाय पड़त कनि वनी फार्म दिशा। हेतै लून तऽ जाइ छी। सब कुछ हाल आ जल्दी आबि के। हाँ होते हो। ये सुनू ना, कली जुआल मुर्गा लेब। भागबै नहि तन खस्सी पाठी से जुआइल लेतै, जेहने भेटतै हम तेहने ने लऽ के अबै। तब आई दिमाग खराब केने हबा। देखै छी ई तऽ इएह सब धयाले अयलक, कोनो सुरता नहि रहै मूवी के कुछो के नहि। आ भऽ गेलै, लए रखबे नहि करबै, जाइ छी खेतमे धऽ देबै मल तऽ होतै। कथी करै छियै यार? कथी करै छियै? एहिके हम देखै छियै आ ओ हमरा देखै है। समझ कऽ कतऽ लऽ जाइ छियै से? खेत लऽ जेबै, जाइ छी खेतेमे धऽ देबै, मल भऽ जेतै। ए कहाँ दुनू खेतमे दऽ अबै, पूरा टपबै हम, बुझलियै कि नहि? गोबर करसी पाथबै। कहिया पातबै? आँय, पूरे गाछ बुना जेतै, ई खाइत जिका तब पातबै। धिया पुता कुदकै है, कहीं तो गेला लात लऽ कऽ छिड़िया देलक, लात लऽ कऽ एना कऽ मारि देलक। धिया पुता कम मारते, अहाँ बेसी मारते। ए पर कहाँ दुनू धिया पुता कुदैक हाँ तऽ जेतै? एना खुला में है तऽ नहि जेतै। नहि जाइ, रह दियौ चुपचाप। हाँ नहि जाइ, तोरा बाप के की जाइ है? नास्ती तऽ होय हमर चीज ने। बेसी बाप बाप नहि करू, बुझलियै? कथी कहै छी से सुनू, रह दियौ ओकरा। कनिया के भैया आबै है ने? हाँ। तऽ की कहै छै, अपना सबके खाना ओ नहि बनै है, बुझलियै? अपनो सबके खाना बने है? हाँ। तऽ कहल का? नहि कहलकै तऽ कहतै की? कहतै कहाँ दन। नहीं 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 नहीं, भूला है कथा। गेलै यो बुझाइ आ माउस ताउस ले गेलै कि कथी ले क्या नहीं गेली। कतऽ बिजी है साले, एको बेर नहीं कुछ हमें पूछे या छै या। आब खानो तानो सामानो तामानो लेल जो तो खाती अहाँके पूछबे करत कि खाइ ले पूछत? ठीके है, नहीं कोनो बात, पूछते तो जो पूछोगा तू, हमरा नहीं हम पूछतो तो जो पूछब छियै। पूछबिया पूछबिया। हमरा नहीं है मतलब, चुपचाप जो खाना बनोगा। ठीक है, जाइ छी, अहाँके लागी बना देब, हम तऽ ओतहि खेबै। आइये दिमाग नहि यऽ? अपना घरमे कोन चीज बनबै छियै तऽ दऽ अबै छियै, पूछै छियै, ओ नहि पूछतै कहाँ दुन। अच्छा ठीक है, पूछते ने तऽ खाय लए जेबी, भेलै ने? हँ भेलै ने, ठीक है। ओकरा जरायब नहि, बुझलियै कि नहि? खेतमे नहि देब। तऽ कथी करियै आब हम? ओकरा जरायब नहि से कहि ठीक देलियै। है, नहि जरेबै, नहि कोनो बात। ले, बैठै छियै अही लए। हँ तऽ बैठू ने, राम राम करू, राम राम। आब आइ कोनो कामे नहि है तऽ आइ खाने पीने चलतै तऽ। हाँ। तोरो तऽ आइ काम नहि हो, खाना बनबऽके तऽ नहि हो? नहि हो बनबै लए, आइ छोड़ि देने छी हम खाना बनबै। ठीक है। सार मुर्गो कते महग है, केना हो कुकरुकू। कहलियो हा हमर जेठान अभी है, तोरा कहने हो कि नहीं हमरा घरे आवे लागी आय? कैला ओ के है हमर से? हाँ, की देखी कोई के है हो, तोहर तो सहोदर भाई हो आ तब कहै छो कि के है। देख, लिमिट से बाज, लिमिट से फाजिल भेला तऽ बड़ भारी पड़ि जेतौ। भारी तो तोरा पड़ गेल छो। अच्छा छोड़ा ई बात सब, नहीं हो तोरा कहने तोहर सहोदर भाई तो हम अपना तरफ से कहै छियो कि अइहा हमरा घरे आ खा लिहा। तोरा से हमरा कथी के कम है जे तोरा घरे हम जायब खाइ लए? नहीं, एहि दुआरे तोरा हम कहै छियो कि कहुआ जाइत होय बा तो दुनू दोस्ते जाइत होय बा, आ अकेले दोस्ते जे खते माउस तो बढ़िया लगतै। रे बौआ, तू खायके बात करै छै, तोरा घरे तऽ हम थुकहो ला नहि जेबो। हाँ हाँ, से तऽ हमहूँ देखलियै कि हमरा घरे थूकेला आयल छलै कि नहि आयल रहै। उड़ न, उड़ न, जते दिन उड़ऽ के हो उड़ ले। ई खुशी तोहर बेसी दिन टिकऽ वाला नहि हो। कौआ सर अपने कहूँ जे बेंग मरती नहीं तो एकोटा बेंग नहीं रहते, आ तोरा कहले हमर खुशी नहीं रहते। आ ओकर भैया मान गेलै नहीं, कुछो के टेंशन नहीं, कुछो के नहीं। गाँव के केहू कतनो केला नहीं फरफरा लोक, लेकिन ओकरा भूते दालि नहीं गले वाला, बुझलो ने? दालि के हटा ना सार, हड्डी तऽ रहबे न करतो आ तू दाइले पर टिकल छै। उ समय जो, जो। अयला पर सब बता देते। हाँ, हाँ, जो जो आ रास्ता जाइ छी में। कहबै कि एहन माउस बनो कि सार भरि टोला गम के। हाँ, जो जो, खा ले, कहियो तऽ खेने नहि होबे। ई जते भऽ रहल है ई वाईफाई के बदलला से भऽ रहल है, ओकरो नहि छोड़ऽ पड़तै। पानी गर्म में बताओ ना। चल भैया, तारे पूरा रेडी कऽ के रहू। क्या किलो बुलारा बुलारा, क्या किलो है रे? आब ओ तऽ धरफड़ी है, अहाँ से बात करे के ओकरा ओ टाइम है। तो साफे एको बेर बजबो नहि करे, ई बात अहाँके नहि बुझाय कनि? केना बजते आय? मोर मेहमान आबे के टाइम भऽ गेलै या तऽ अहाँ से बात कर के बैठत हो तऽ अपना तऽ बैठल छी, दिमाग खराब कर। हमहूँ सब अपना ननद जाइ छी कोनो। हँ, तऽ एना करू ने। कथी है? जाउ, अहाँ कनि अपनेसँ लाइक भीड़ देबै ने, अहाँ कनि नीक बनबै छी, बुझलियै? हँ। आ, हमरो आइ कनि देखली मुर्गा ने तऽ कनि पियके मन भऽ गेल। अच्छा, पीबै? हँ, तऽ कनि पी लेबै तऽ कथी भऽ बेसी जेतै? नौटंकी नहि करू, पिए है कहाँ। हम अपना लए लोकलके व्यवस्था कऽ कऽ अबै छी, बुझलियै? हाँ, तऽ जाइ छी हम अपने से बना। तऽ हँ, तऽ जाउ बना आ कनि हे हँ। करगर बनायब, करगर, जाहिसँ चिकनामे कनि नीक लगे, बुझलियै ने? होतै, होतै। लोकल कतऽ मिलतै? हँ, ओहि पुल्ला लग मिलतै। बैठ ना सार, एना धरे छी तऽ ओनी भगी छै। जल्दी सीना लऽ के आउ ना। हे भगवान, ओनी कहूँ भयो चलती तऽ दिक्कत है। एने सुनी छियै, फासुल तासुल लाउ ना, गरम पानि हाल से ना। रे बात सुनबे नहीं करी केओ। ये दीदी। हाँ, आलू आ प्याज छिलू। देखै छी कते मुठिया रहै छै, दियल हम आबै छी, हम आबै छी। फांसुल से दऽ टाका हुआ तऽ गर्मो पानी लऽ छियै, जा। हेतै। लऽ जा गर्मो पानी। हाल हाल के छील छील के कऽ देतै, बना सोना देतै तब ने खैतै सबर सका। मुँह दुखा गेल। केला आबै छी? रहि जाउ घरे में, नहीं आउ। ओते कोनो दू भाई छोड़ि दै छी हम, जाउ। निकले ना करै छी कहू। दिमाग खराब करै छी, केला ओना करै छी? भैया कहूँ चलि अती तऽ कथी कहतै? जते मुर्गा रहै तते मुँह चियार ने हो लो बना। हाँ, हम ही मुँह चियारी छियै। नहीं नहीं, भैया जी तऽ कथी कहतै कि अभी तक खानो नहीं बने ने। हाँ, तऽ लिए ना, बनाओ ना। आ गरम पानि कहाँ है? हम लऽ के आबै छी। जल्दी जल्दी करू, जाउ। जते बने तते फुरकबे करने। खराब करे ई। एगो काम के 100 बाजी कैलक आ इहे सब लेल क्या एके बाजी लेने देते नहीं होते। छील दै छी, बड़ लेट हो। पानि लऽ जाइ छै, लऽ जा। गई माय, गई माय। अरे, तोर दिमाग चोरा चल गेल ह कि कपड़ा लगे पकड़ हो? आय, पहिले एना धरफड़ाइ छौ? आय। आंख दियो जे मुँह चियार रहे। आय, धरफड़ा के कथी करतै? पाइ को जेतै हे, लऽ जा पानी आ जा, ओकरे देह पर उझेल दिया, छील दिया चिकन मुहा अरे के। उज्जर सारे हम भुल्ला बना दे पी के हटे तो अगे। आय, आब ढंगी नहि कैले करै छ। यही हाई लाइन में नहीं हो दीदी, कथी? हमरो देह पर नहि धऽ दिह। भुल्लो कते उगताइ लोग है से क्या नहीं गेलियै या। बा, मुर्गा काट के हम ये बैठल बैठल हमरा दिमाग हो। भाई, जल्दी से आओ ना। ये एक तो पाइ के तो मुँह का चियार छै भैया, अपन देह उजला गेलै तब। ये पूछला जाय है। धरू को देखो। धर धर ले, धर ले। सीधे जाए धऽ दू करै छी। एहिमे धरू, एहिमे धरू, धरू, एहिमे, एहिमे पानि धरू ने। कते टाइम छी यहाँ गरम केने ने से बुझाइ एक छोरी मुर्गा एहिमे अथी भऽ जेतै। तेना घर में बड़का बर्तन नहीं है। हाँ। बेसी दहेज में लेने ससुर। आराम से, आराम से, आराम से। हाँ, एका पकड़ो, पकड़ो, सीधा करू ना। ये पकाने देब तभी हम पाइ गेल। भाई, नहीं पकते ई डराइए जाय है यार कि एक के बेची तक आह। ये माय लगे। अरे तू पुनः खाय पर हमें ना उल्टी होइत रही है। ये केना ना गन्हाई। कति टांग हमरे चाहिए। लेकिन खाए टांग, लेकिन मतलब गन्हाई केना केना आया। हाय। ओकर जुमा खोले से भिया से छिलो ना धक। ए से ने रहा गेलै मिस्टेक हो गेलै। पागल आदमी कहीं छै। दाल नहीं दे ही त आई एहिमे धऽ के हाल हाल आइ बनाउ सार ओना लेट हो जेतै। ये छोटे कर चिकन मशीन है तेना भाई, बर्तन नहीं है, इसे मजा आ जाता है। हाँ, धा दे दे धा दे ले। घाव नहीं, बेसी सीज गेली गई। बेसी सीज गेलै। इहो सुहा गेलै ने, छड़काबे के तऽ जरूर नहीं। देखी, अहाँ छील दियौ कते तानि के ई बर्तन लेखा एना एना रगड़ी। तऽ मुर्गा केना बनबे आइ? हारि चीज दही। अहाँके भैया कोनो अन्य कि नहि मुर्गा? अन्ने है। तऽ केना ने बनबे ला? भैया तऽ सब भैया गेली काम करे तऽ केना होतै? तऽ हमसब बनबै छलियै, हम बुटके दुनू बहिन मिलके अपन भौजी लहसुन तहसुन काटैत रहै छै। सार छोटको छोटको बहुते। ओ ये सब उखाड़ो ना। छियौ ने सर। हम बेच दिए का। लेटो भऽ गेलै। अरे ओ ये सब हेतै सियाल। खैर कहने छियै ने लेट सेट पे जेबै तब कोन बात छै। सुहू ने हाल हाल। सुहै छी। के मुड़ियो में बड़ी छाव लेकिन बनबऽ। ललिता। ए भैया। भैया चिल्ललै। गोर लगै छी। अच्छा अच्छा, निके रह निके रह। कहली भैया आँय? तो ताले जा ना घरे, हम अबै छी मुर्गा अथी कऽ के। घरे जइयो? हाँ दीदी है घरे। ताले अहाँ चलू ना। दीदी? हाँ। आ दीदी कहि दियौ कहि दियौ कहि अथी चाय बना दे भैया के लाई। दियौ, कहियो ने बैठल। आ कुर्सियो दऽ दे। पागल छू नहीं बुझते छ। उ ओकरा कनी कम दिमाग है, उ काम करते करते सब बिसरा जाए। अहाँके बड़ दिमाग हो, बनाउ चुपचाप। करू करू हेले। ई मुर्गा छड़काबे पड़तै। ए भाई नोचियो नो हाइते भऽ जेतै ठीक। हमी खाली नोची, हाँ धिया पुता छी। देख ए कथी भेल? ई कते भूर भार है मुर्गा में। सारा अहाँ अहाँ तऽ कथी कहू आब। सर सर करी तऽ मुँहे फोड़ि देब, नहीं डर लगै छै। बैठल भैया कथी चाय बना दिया आय? हम चाय ताय नहि पियै छी। ए चाय नहि पियै छ तऽ ठीके छै, हम पानी लाबि दै छी। हम पानी पी लेने छी। पानियो पी लेने छ? एते भैया तऽ एके बेर खइहो, मुर्गा बने है ना तकर बाद बैठत आब। हमे प्याज त्याज कटै छी। हम अपना बहिनके बना लेलियै, एकर मतलब कथी? तोरा सबके हम माफ करबौ? तोरे सबके तऽ सबटा खेल खेलल छै। टेंशन बेसी हो। अच्छा टेंशन होइए कर। भैया हम आगे कहली कि हम अपना मन में कहै छी, बजबो नहीं कर, मुंह में टेप साटि लो दो भाई ला छोड़ दो छोड़ दे, बचल जाए हम अखुन के। बुझली नहीं? दिमाग अहाँके हो कि नहि कहू तऽ पहिले? हमर भैया तबे ना तऽ करहा से मुँह फोड़ि देब, नहीं डर लगै भाई हम आरामो से बजै छी तऽ ई सीधा अथी नहीं केने हम। हम मुँह चियारै छी। बनैबते छी तऽ कथी करियै? सेहा तऽ गेबे केले वाईफाई भी अपन बहिन गाम। एकरे कहै है गाय हरेले किसान के आ कने अनहेर बाट। सेहा तऽ बहिन बहनोई तऽ ओकरे भेलै आ बीच में तीत भऽ गेली हम। कतऽ हो गणेश भैया? एन्हर कतऽ घुमै छियै? तोरे खोजै छलियै हम। हमरा केला खोजै छी रौ? देख हमर भाई भुल्ला मुर्गा लऽ के एलैया। देखलहक कि नहि? बोल ने कथी कहै छै। तऽ वएह कहलियै गे, एकटा दुश्मन तऽ एबे केलै आ दोसर दुश्मन तऽ तुहूँ छलह, तऽ जब मुर्गा ई आले हे तऽ चल तुहूँ खा लिहा। रे हमरा खायके तऽ बात के बात है, तोरा पूछने हो कि नहि तोहर भाई? ओ, हमरा कैला नहि पूछत? हमर भाई है, हमरा घर में बने है तऽ हमरा कैला नहि पूछतै? जेबै आ खेबै। चल तुहूँ कैला रहबा ठक ठक उपास, तुहूँ कनि पाबि लिहा दू चारि पीस। नहि मुर्गा तऽ मुर्गा के छलरी है, नहि छलरी तऽ पछिलको, जे खेबा से पीस छुटिया देबो तोरा लागे। रो मुर्गा के तू हमरा कथी धमकी दै छै? मुर्गे हम तोरा खायवला व्यक्ति बुझै छियौ, और ओहनो तोरो हम बढ़िया जकाँ चिन्है छियौ आ तोरा भाइयोके हम बढ़िया जकाँ चिन्है छियौ। जो घरे आरामसँ कते खिएतो आ कते खेबही से हम बढ़िया जकाँ जानै छियौ। तू जो जो अपना बारे में यौ सोच। तो तू पहिले जिका बुझै छ कि हमर भाई हमरा से बेजूती चले चलै, आब हमरा से बगैर पूछले कोनो काज नहीं करे, बुझलह ने? रो एगो कहावत ने है, कुत्ता के नेंगरी में कतबो घिला के पाइप में घुसा के 6 महीना छोड़ो देबी ने तो उ टेढ़ के निकालबही तो टेढ़ के टेढ़े रहे है, सीधा नहीं हो तो के हो तोहर भाई। ए हे, तू अपन लेक्चर तू अपना पास रह दह, बुझलह कि ने? आब तू सब जेना सोचे छह ने तेना एहन सन कोनो बात नहीं। हाँ हाँ, जो जे भी तभी पता चल चलतो। बल्कि खा लिहा। हाँ हाँ, जो जो।